कते अच्छा छै ने भैया? हाँ। बड़ नीक लगे हमरो देखल में। हाँ। कहाँ गेलै बुढ़िया? दादा गेलै। चलो चलो। कहाँ गेलै? कहाँ? बाबा आ गेलै चौक पर से। कहाँ खाना पीना बनल कि नहि? कतऽ गेलै ई? दादी सब पूछै छियै। अरे कहाँ चल जाइ छै? खाना बनि गेलै, खाली बन गेलै। हँ। हाँ, लगाओ लगाओ। देखो मीठो आनै छी सबके। बिछा बिछा ला। कथी बनलै? खिचड़ी? हाँ। आइ तऽ जे अहाँ कहलियै से बनलै खिचड़ी। हाँ, बना बना, बिछा जल्दी जल्दी। बाप रे बाप, ठंडा के दिन खा पी के जल्दी कल आइ सुतल। तऽ खिचड़ी खा के दिन छै ने। चप्पल सब एते खोल दै छी। बैठो। बैठल जाय डोला बैठो बैठल। बैठो बैठो। बैठो बाबा। बैठो दोनों जे भाई एक जगह बैठो। सार तोरा सब दिन सिखाबैत रहै छियौ, नाना के बाबा किया कहै छी? हमरे वाला इहो सीख गेलै हौ बाबा। आ साल के कथी कहियो। तोहर नाती हटो बाबा को, हमर वाला सीख गेलै। गाड़ी दुनू छौड़ा लड़ते रहो। काम करते करते तऽ हमरा गोर लगा फट गेलै। आइ शनिचर रहै, कहलकै खिचड़िया बना देतै, खिचड़िए सब कोइ खा ले। रहो करते। आ खिलो छै आर खिचड़ी के आज त्योहारो छै ने? त्योहार छै आज खिचड़ी के, तऽ सब कोइ आज खिचड़ी राखै छै। चुपचाप खा, जेहन बनल हेतै। जा कते केहन खिचड़ी बनल है। आज त्योहार छै खिचड़ी के, तऽ नीमन से आदमी खिचड़ी बना के खियाबै छै। केहन भात भात जेका दाल दाल जेका बना देले, जेना बुझाइ छै दाल भात मिला मिला। जीरो अच्छा से नहीं छोकरी लोक ने हो बाबा। छोक तो को नहीं देले बढ़िया से, एना ही बना। जीरो खत्म हो गेलै, नूनो खत्म हो गेलै, खा जा जाओ। ना हाँ, चटनी कहाँ डरता है? आ छोड़, खाओ। ई बुढ़िया आदमी छै। खो ना, काम कर। खो बौआ खो। खाओ। हाँ, अपने लड़ा खाइ छी ना? हाँ, रख ले। अच्छा, कोनो बात नहीं छै, खा लै छी। नीमक कम नहीं बुझाए। हाँ, जेहन मिलल तेहन खो। मस्तार हियाँ दादा दादी लागू छोड़ कऽ गेल हो बाप भाई के हुरिया पर आ फरमाइश करै छै। बूढ़ सूढ़ छी, जेहन बनतै तेहन खिएबौ। तू कहना अच्छा से बनावे के चाहे आज के दिन में। हाँ, मस्तार रहतौ ने तऽ एकदम घी अरे से बाजे। छौंकल। चुपचाप खो रह। खो खो, हल्ला मत करै छी। खो, ना, आदमी खो। छै जेना जे बना देलियै, खाउ अहाँ सब। काकी। खाइ लए कथी लागि करै छी? के छी? गोर लगै छियै। खुश रहू, बैठ कऽ। हाँ। नहि। हाँ, होना- पबनी होना दिन दूटा। के खिचड़ी होना रे, कथी जगह छी? समय ए, पर भऽ जाइ छै तऽ ठीक। हाँ। खाउ खाउ। कहू ने कनि कन्या, आ, कोनो काम? हाँ, कहीं नून देख, रात भऽ गेलै, नून हमर खत्म भऽ गेल। देखियौ, आदमी के नून कोनो महंग है? 5 रुपया में एते दै छै, एते बेर नून दै चार फुट के। देखै छै खींच के ओहिला हल्ला करे छोड़ा सब। खींचल में धऽ देलियै, कहलियै भोरे मंगाबै तऽ सब्जी। कोनो बात नहीं, खाउ खाउ। आरो किछु लेब? तेल उल लेब तऽ? हाँ। ना ना, चाही। खाना लेब अहूँ खाना? नाती किछो बजबो नहि करैया। उनके बौका है। की रे, दाइ उधरि गेलौ की? कोनो बात की फुआ। वह बुआ न। काका काकी पापड़ ऊपर किया नहीं तब देलखिन काका के? आ दूर की कर जाय, आबो जे सकलै तेहन खिचड़ी बना कऽ देलियै। नहीं, नहीं छै नून तऽ ना। खाइ खा ले। आहा, नहीं मारथु, नहीं कोना? मारथु, नहीं ई मारथु। सब कुत्ता के याद छै, साल सब खाइ के तान में कान फुसफुस तोरा देखै छी साफ पेन चुप। माथा में हुआ दे साल। धिया। खाइ काल में धिया। धिया पुता छी तऽ धिया पुता के खाइ दे। पानि उनी नहि आनै छै। आरो किछु? पानि के बोतल उतल देतै तऽ पानि। जाइ छी काकी। नाती पर खिसिया देखी ने कते खिसिया। साल तू जे आरो खाइ किछु काल में लेबै तऽ? हँ, नहि तऽ। काय कुछ कुछ करै छी। यो बुढ़बा के तऽ स्थिर से ना खा के चाहे के लगै। बाप रे। खाली पोते पर पिन के है, नाती पर नहीं पिन के। बाबू। ई भेल, खाउ ने। ई खाँसते खाँसते बुझाइ छै पेट टनटनाइ छै। खा कऽ जे हल्ला कने ने ओहिसँ मगज नहि खाबा। इस बाप रे बाप, पेट में दर्द हो गेलै। दांत पानी पानी लागे। ना अंगे नानी दे पानि दे ने दाइ। जे माय के जे एते नीक से तन खिचड़ी बना देलियै चाउर के डोरा। नहीं खाबो, नहीं खाबो। खाय खाना नहीं में। नहीं खाबो, पेट में दर्द उठ गेलो अचानक। गे दादी गे। जे दादी जे काले की भऽ गेलै? गे दादी गे दादी, पेट में गे। जब हम अकेले कर जाइ छी केना डॉक्टर बैठ के बोलाइए। बाप रे, केना बूढ़ तऽ बूढ़, बच्चो के दर्द उखड़ गेलै, मन खराब, बाप रे। कथी मिला देले खिचड़ी में अहाँ? खिचड़ी में कुछ मिला देले की? हियाँ रह, ओकरा ललिया के बोलैले बसे, कहबै तनी हियाँ रहतै तऽ डॉक्टर ओकरा के फोन करतै। गे जा जा जल्दी गे। बाबू बाबू हाँ नहीं खा जाते हमरा नहीं खा जाता बाप रे बाप हाथ धो लिए ने छोड़ के मत खा मत खाओ मत खाओ की भेलै बाप रे बाप आ गलिया ह सब उठा आ तीनू के एक दम खाइ हां पेट दुखाए वाह पेट दुखायो मुझे मार दे पेट ये बाप रे बाप ये फटे छै पेट डॉक्टर के फोन करू ना ये टोपी टोपी ना त पागल भ बौआ की भेल बा पेटो उटो तऽ नहि चढ़ल बुझाइ छै रे सार पेट में चले छी चोट पेटो उटो तऽ नहि चढ़ल बुझाइ छै नहि किछो छै जो खेल की भेलै की भेलै कहाँ पेट फुल्लो उल्लो छी एते बढ़िया तऽ छै आ खिचड़ी से तऽ लोक के पेट साफे होय बाप रे आ एकरा की भऽ गेलै रे रे आ भल तमाल छलियै तऽ नीके छलै है कहाँ किछो छै झूठ फूस के आराम बुझाइ छै नौटंकी करै जाइ छै बा उठै जाइ जो नहीं हमरा आँ? पेट उठैया हाँ। ना किछो छै जो उठ उठ ना किछो छै बाप रे बाप कहाँ किछो छै अरे आराम भेल हल्का तऽ आराम बुझाइ छै बुझलक कनिया ना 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 आराम बुझाइ छौ भैया हाँ धीरे धीरे ना किछो छै काकी गैस उस बन गेल हेतै ने ना तऽ एना स्वभाव होइ छै कखनो कखनो भऽ जाइ छै हमरा तऽ करेजे उड़ि गेल जे तीनू के की भऽ गेलै भाई ना कोनो चीज छै कहाँ किछो छै कहाँ किछो छै पेटो तऽ चढ़ल छै ठीक जाइ छी जा बना ले सब्जी कहलियै आटे के हलुआ बनाबै तऽ ओहे बनबै छली तऽ हिनकर किने चिचिया सब कहली की भेलै ठीक छै जाइ छी की बाप रे बाप कनिया दरवाजा लगावा फटाफट बाप रे बाप के नानी बौआ ई लेबा नानी सुन न एगो बात अहाँ तक कर लियौ कथी ओकरा आगे से पहिले मोगिया के आगे से पहिले हाँ। कते सुन्दर तीन गोटा खिचड़ी खाइत खाइ रहियै छलियै आ उ अयलै हँ गेलै हँ कि दरद चालू हँ आ ओतबे ने उ आ कऽ जे सबके पेट हँसैत लकै हँ तऽ सबके अहीँके चैन हँ तोरो चैन ओकरो चैन बुझ पड़ै है मुगिया नया नया डांस सिखलकै हाँ की कहै छियै हँ गे ये हमरा दिल के देन छै नाना देन छै बुढ़िया पूरी चुप रही धीरे बोललै साफ सब हे गोर लाग कऽ कहै छी नया नया सिखलकै एक जादू की दादी पक्का हम ओकरा डाइन कहि के बोलाबै रे साफ रे साहब, साफ देखै छी केना खते के ससा दे भूल से मत कहिए मचा के खा ले रे साफ सुनो ना। नाम नहि लिअ सुनो ना। सुन ओकरा अंगना में दोनों गोरा नहीं जाए नहि जेबै अहूँ ओकरा देखब तऽ रास्ता काटि लेब रास्ता काट ले बुझली बाप रे ने बाप बाप रे ई हमहूँ तऽ ओकरा अंगना डाइन घर छै नहि जायब बाप रे बाप बाबू हो नाना अच्छा नहि दिअ ना उ किया जेतै तू नहि जे हमरा बाहर नहि जेबै जेबै। तऽ सियान जी बुझै यदि आके अब हमरा अंगना में आने कह देब जे बुड़बक लाल अगर देख लेल के ओकरा तऽ 500 700 नहीं के नहीं मार ई दोखिनिया के हम अपन अंगना छोड़ाइए कर रहब नहीं तऽ कखनो हमरा बाल बच्चा पर अगर कहियो तू दुनू नहीं रहबे हमरा दुनू के कुछ कह देता हे नहीं कोनो न कोनो बहाना से रात के कोन रास्ता घाट लगे तो सबके टोक चाल करत तऽ कहि दिअ कि हमर जे नाना छै बुड़बक लाल ओ कहि देलकै कि जे अहाँ सबके द्वारी में जाय ला मना कर नहीं से किया कर देखते अबै कि रास्ता बदल के चल रास्ता बदल देबे हाँ। ठीक छै ठीक हाँ। छै जाओ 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 तू सब जाओ सुतू सुतू जाओ चल जाओ जाओ चल जाओ बाबू कथी कहै ई मौगिया के जा छोचिया केना छै रे बाप भाई बा कथी अपन बेटा भतार के नहीं चिबैते रे जे हमरा हाँ, बाल बच्चा पर हाँ, मार हाँ, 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 हाँ। छोछिनिया के रानिया के निपुतरी के फायदा वाली टुनके वाली फौती वाली हाँ, के हाँ, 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 हाँ। बाप रे बाप रे सुनू न जाके थारी सब हाँ धो। सब उठाओ हम आराम करै छी बाप रे बाप की होइ छै एते का ना शौक में सोहारी आ बैगन के तरकारी से हो गेलै एते शौक से बनल पानी के बेटे भता नहीं खेतै तऽ मम्मी कथी ला खेतै हम जाके पानी पी कऽ एगो थाली लेने छै ओ ले छी माय गे कहू तऽ एते खर्चा करके आ केना केना करके बूढ़ पुरान आदमी एते शौक से आइ त्योहार छलै खिचड़ी के आ खिचड़ी बना के हम सबके खिया छलै, धिया पुता के सबको जेना छलै अपना घर में बनले खैतिए। आर ई डाइन कतऽ से आबि गेलै ललिया, ई धोचिया ललिया। कहू तऽ आज पबनी में ई तऽ डाइन फाइन सुनै छलियै एम्हर ओम्हर करै छै, आब तऽ खिचड़ी के दिन त्योहारो में खिचड़ियो में ई तऽ डाइन कर दै छै। जाक जे हले आब आराम करै छै। ई सुतल रहियै, बाप रे बाप, सीताराम सीताराम सीताराम। सुतल जा।